समझी। हाँ हाँ कहल जाय। अरे बहुत विलम्ब कऽ देलियै यहाँ। अरे विलम्बक बात नहि, हम अपने के अपन लड़की देखा देलहुँ। हाँ। हमरो तऽ अहाँ अपन लड़का देखायब ने यौ। अरे किया नहि किया नहि, लड़का तऽ अंगने में है, ओकरा भिनसरे से रोकि कऽ रखने छियै। अच्छा समय हाँ। लड़का घरे पर अछि ने? हाँ हाँ। अच्छा हमर लड़की अपने के पसंद पड़लै कि नहि? रे अहाँ के लड़की के तऽ कोई जवाबे नहीं है, बुझली? हाँ, जे हाँ। हमरा मन में लिलसा रहे लड़की वो ने भेटल। तऽ एको बात करै छी, अपने के लड़की के लड़का के देख लै छी, हाँ। आ ताहिके बाद जे आगू के बात हेतै से भऽ जेतै की? हाँ, हाँ, हाँ। कोनो दिक्कत नहि ने? नहीं नहीं, दिक्कत कोन बात के है? हमरो होइए जे एके गो बेटी अछि आ हाँ। नीक घर में जो बियाह भऽ जायत हाँ। तऽ सिमरिया में जाकऽ गंगा स्नान कऽ लेब की? हाँ। अरे सब चाहे है अपन गार्जियन की हमारे बेटा बेटी के बियाह नीक जकाँ भऽ जाए। बैसल जाओ, बैसल अच्छा जाओ। अच्छा ठीक छै बौआ, तू हाँ। बैस। भिनसरे उठि कऽ ई कुर्सी सब लगा कऽ गेलियै, कहलियै समधी और अरे एतै चौक तब पर गेलियनि, पुछलियनि ढोराई बाबू के घर कोन छै, तऽ एगो पान दोकान पर जे राम बहादुर जे पानक दोकान खोलने अछि, हाँ, हाँ, ओ हाँ। कहलक ई बगले में तऽ हिनकर ढोराई बाबू के घर छनि, हम फोन करै छियनि, अपने के समय देता, अहाँके लऽ कऽ बजा कऽ चलि जेता। चलू, चलू। हम कहलियै उएह बेचारा ओतऽ पान खेलहुँ हे, अहाँ अपने पहुँचे गेलियै। नीक केलहुँ, सबेर सकाल अपने पहुँच गेलियै। ठीक छै, तऽ एगो बात करू ने, कनि लड़का देखाउ ने। लड़का? हाँ। रे लड़का तऽ देखेबे करबै, लेकिन ई नहि बतेलहुँ ई लड़का के है। ई हमर छोट बेटा, एगो बेटी अछि ओ। आ ई छोट बेटा अछि, बुझलहुँ? बेटा हाँ, भेल। हमरा दुइयो गो संतान अछि, एगो बेटी ओहि एगो दिना जे बेटा। गेल छलियै हम नहि छलियै घर पर। हाँ। दोसर ठाम चलि गेल छलियै। ओहि दिन नहि रहै घर पर? नहि नहि, ओहि दिना ई नहि छलै तऽ कतहु गेल रहै। तऽ एगो बात जानै छी, एगो बेटा वला के बेटा वला कतहु काम धंधा करबामे चलि जाइ छै। कहलहुँ ने, एगो बेटी हमर लक्ष्मीनिया अछि, से घरेके काज करैया आ पढ़ल लिखल शिक्षित सेहो छथि हमर बेटी। बचिया के जे देखलियै, हाँ। अहाँके बचिया बड नीक, बड सुन्दर। हैं? तें ने कहलहुँ, हमहूँ देख आ लेतियै पढ़ाई के लड़का बारे के। में कहबे केलियै जे इंटर पास है। आँय? हाँ। तऽ हमरा आब की चाही, लड़की पढ़ल लिखल भेलै, सुन्दर भेलै, बस घर आब जे है हमर नीक जकाँ जे रहत, बुझलहुँ? हाँ। आओर की कहि सकै छी? अरे और कथी की, पहिले अपन बौआ बचबा के देखाओ आ ताहिके बाद ने किछु लेन देन के जे बात हेतौ तऽ बादक बात। ओनाहितो हम दहेज के बड़ खिलाफ आदमी छी। ठीक है, किया? ठीक तऽ है। दहेज लेनाइ हो आ दहेज देनाइ हो, नहि बुझलियै? अपना मिथिलांचल में एकरा सबसँ अग्नि आ पाप बुझै छी। आ ठीक है, तऽ हम बचबा के बजा रहल। बजा, बजा। देखाओ, हमरो पसंद भऽ जेतै तऽ हमहूँ आगे तोरो के बात- बहिनो नहि लगथुन? हाँ, हाँ। तऽ तू अपनो देखबहक बहिन के जाकऽ समाद कहबहिन जे गे बहिन, ओ मने पाहुन बड़ सुन्दर छै, हाँ, देखैमे हाँ। नीक लागै छै की? तोरा पर बौआ! तऽ विश्वास करतौ। हाँ, तहन आगे बातो बढ़ेबै। मंगला छै रे। हाँ बाबू। जल्दी आही, देखता थुन ई सब। लड़का में कोनो तरह के दिक्कत से तऽ नहीं। हम बुझै छियै ढोराय बाबू के बेटा कहूँ बुड़बक रहै, ई तऽ भऽ नहि सकै छै। आहा, कुशल रह, देख कुशल लियौ रह। लड़का के। ए, हाँ। इएह छथिन? हाँ, इएह लड़का। हाँ, बैठू, बैसू। बैठू। अपने के नाम की भेल? मंगला। मंगला। आ पिताजी के नाम? ढोरबा। ढोरबा। आ गोत्र की अछि? गोत्र। हाँ, अरे नया धियापुता छै, अपना जे तऽ बूढ़ के पहिलुका लोक के गोत्र मूल मालूम रहै ने, एखुनका धियापुता के नया लोक के की नया लोक के मालूम नहि रहतै? मालूम छै। अपने करै की छियै एखन? पढ़ै छियै। पढ़ै छियै? कोन क्लास में पढ़ै छियै? बी ए में। बी ए में, मने बी ए ऑनर्स कऽ लेलियै या कि पार्ट 2 में छै की छियै? थर्ड पार्ट में छियै। थर्ड पार्ट में छियै, एवरी ऑनर्स करै वाला छियै की बौआ? देखने बहिनो जहाँ पसन्द तक छौ। पढ़तै हमर बेटा तहाँ तक हम पढ़ाबे अरे के अरे उमर पढ़बाक रखने चाही। छियै। आइ काल्हि के युग में हाँ। शिक्षो एगो बड़का चीज छै, एगो बड़का संपत्ति छै। जो शिक्षा नहि अछि तऽ हम अहाँ किछो नहि छी। की हम गलत कहि रहल छी? हैं? शिक्षा एगो बड़का चीज छै। अच्छा बौआ, हाँ। चला फिरा के देख कहब लियौ। ना। बहिनो पसंद छौ? खड़ा होइयो तऽ। चला फिरा के देख लियौ, ई नहि कहब लड़का काल्हि टेर टेर बकला दऽ देलक। आ। देखलक ने बाबूजी? हाँ ठीक छै रौ, बैसू बैसू बैसू। बैसू। ई की भेल, के भेलै बाबू? ई अहाँके सार भेल, ई हमर छोटका बेटा। हमरा दुइए गो संतान अछि, एगो बेटी अछि आ एगो हे इएह छोटका बेटा अछि। लड़की देखने छौ तू बाबू? आँय? लड़की देखने छौ? रे बौआ, लड़की के बारे में की कह पूछै छै, लड़की तऽ एते सुंदर है जे देखे के हमर दिल में गड़ गेल। देखियौ अपने के, अपने के बाबूजी नहीं, के हमरा कनी हम- डाउट भऽ रहल है। अरे डाउट नहीं की है? हेतै, अपने के बाबूजी कथी के के हम डाउट रे? देखा देलहुँ। बाबू तोरा गलत लड़की कह देतौ। नहीं आई दुआरे डॉट भरल है कि एकर भाई के नहीं देखे छो केहन है कितने गो है। नहीं नहीं एहिमे हमर दोष नहीं छै, एहिमे भगवानक दोष छै। बेटी में पूरा टाइम देलखिन भगवान आ बेटा में ओवर टाइम काटि लेलखिन, ताहि दुआरे कनि एक बीती छोट भऽ गेल। एक बीत छोट भऽ गेलै कहे के मतलब ई है जे खेती के जे फसल होइ है ना, सम्हारे पड़े हमरे एक एक जगह नहीं होइ है, है ना। कोनो कोनो देखैत हेबै जे बाँझो लेट से बाबू भेल होतै ताहि दुआरे पछात भऽ गेल, बुझली। हाथ के उंगली नहि देखै छियै, कोनो छोट कोनो बड़ रहै है, इएह होइ छै। ओना अहाँके बाबू हमरा बचिया के देखने छथिन, अपने कहियौ ने समझ, अहाँ बेटा के कहियौ जे हमर पुतोहु बड सुंदर कहबै तबे नहीं बुझथिन। लड़की में तऽ बौआ कोनो तरह के दिक्कत नहीं हो, हम तऽ चला फिरा के बजा भुका के आ इंटर में से पढ़ै है। आ एक बात जानै लेन के बात उत कहला ना, आय लेन देन के बात उत कहला जे समझी। अब लड़का देखे लेलियै, हमहूँ लड़की देखे चुकल छी। देखियौ अपने के लड़का हमरा पसंद भेल, बुझलहुँ। हाँ। तऽ अपने के नहि बाजबै, बेटा वाला अहाँ छी ने, हाँ, हम तऽ बेटी वाला छी, निर्धन आदमी छी, अपने के बाजबै जे की चाही नहीं चाही, हम अपने के की कहू। आ तऽ वएह सुनू हम की कहै छी से हमरा बेटा के कम से कम जे है 5 लाख रुपैआ। 5 लाख? हाँ, आ 2.5 भरी सोना। 2.5 भरी सोना? हाँ। ई अहाँ की कहि रहल? ग्लैमर गाड़ी दऽ दियौ। ग्लैमर? नहि बाबू। कथी? बुलेट। बुलेट गाड़ी। बुलेट गाड़ी? हाँ। ई अपने की बाजि रहल छी? सही बात, बेटा के पसंद है, ओकर चॉइस है, वो आगा तक पढ़ते वो अफसर बने के ख्वाब देख रहल है, ओकरा चाही ना। अरे एते दहेज हमरा किछु कम बेसी करू ने समझ, हम अपने के गरीब आदमी छी, हम बाबूजी कतऽ से दऽ सकै छी? सुनियो ना, हाँ। 2 लाख रुपया दऽ देबै, हाँ। 1 भरि सोना आ एगो हम अपना मनपसंद पल्सर दऽ देबै। देखू हमर बेटा के जे छै, देखियौ हमरा जतबे औकाद रहत ततबे ने टांग पसारबै, हमरा के एते औकाद नहि अछि, अपने के हम कतऽ से दऽ सकै छी? नहि एहिमे नहि हुए वाला बौआ। हाँ बाबू, मंजूर छियै बात पर? पाइ तऽ ठीक है, सोनो ठीक है, लेकिन गाड़ी बुलेटे लेबै। देखियौ आब गाड़ी बुलेट ना, बेसी महगा लेबै ने तऽ तेलो बड पिए है, बुझलियै, राखल राखल खराब भऽ जायत। नहीं बुलेट लेबै, हमरा शौक है। अच्छा एगो बात कर बेटा, सुन। कह। 10 से 20 हजार नहीं बेसी लगते। हाँ। लड़का जो दोनों बाप बेटा के पसंद है। बस। हाँ। शादी तोरा की बुझल? तू हमरा छोड़ के शादी कर लेबी? तोरा एते हिम्मत? तू हमरा समझली नहीं कि हम केहन आदमी छी? एक नंबर के डॉन बुधनी त हम अपने छियै। आ तोरा हिम्मत केते भेल कि तू हमरा छोड़ के दूसरा लड़की से शादी कर लेबी? तोरा के कहलको हमरा घर में? की होए बाबूजी? के कहलको हम अपना मर्जी से? अरे प्यार करने छ तोरा हम। हैं? प्यार? अरे ई तू सब करे ले। ए बाबा के छी अहाँ? ए बस एक आदमी भी एकरा से रहिए मत। अहाँ के हम ना चिन्है छी, के छी? चिन्ह लिए बाद में, लेकिन अभी ई की कर रहल छै से पहले बता। की कर रहल छै? हमर बेटा के घटक देखे ला आयल है, देखा सुनी भ रहल है। केकरा पूछ के, केकरा पूछ के? तोहर बेटा पहले से हमरा से प्यार कर छलै 4 साल से, अरे तोहर बेटा दोसर लड़की से शादी कर लेता, ऐसन हुआ नहीं देबो। एक एक का तोहर दिमाग खराब है। ई की भ रहल है? हां की नजर में लियो तोरा? खिलौना लड़की एक खिलौना छै कि जब मर्जी तब लड़का सब खेला फेंक दे। तोरा से प्यार कलहन प्यार, बुझली, और तोरा साथ जिया साथ मरे के कसम खने छियो। ई की हो रहल है? अरे छौड़ा तू ई की कहलही? तोरा गोली मार देबो, हम अपनो गोली मार लेबै बस। बाप रे बाप। ओ बाबू हम की जाने गेले जे छोरी चले त घर पर। फेर थुथना तोरा हम हिला देबो, थुथना। बस बस थुथना हिला देबो। बस बस बस। दाय हमरा कथि ला भिरा दे छै यहाँ? हैं हम कुछो केली हन? गलती त एकर है। रे छोटा की कहली तू रे? हैं की कहली एकरा संगे? हे एकरा छोड़ के भुटारी सीधा साट दे बस, 6 के 6 गोली कन पटक ए सुनू ना बाबू। अहाँ सब नहीं बाजू, अहाँ सब नहीं बाजू। नहीं मेटर एतऽ फसल है। बेटा रे बेटा, की बेटी के दूसरो जगह बियाह कऽ लेब, जहन बचतौ नहीं, ना एकरा से तऽ फेर बेटी के बियाह कऽ लेब। नहीं बाबू ई है ठीक, अपना ठोक लेबै हम। रुका ना। नहीं प्यार करे चली त प्यार करे छले त किया के मतलब कि शादी कऽ लेबो? नहीं शादी करे त किया लड़की के जिंदगी से खेलल ही? लड़की की नजर एलो तोरा? खेलौना हैं बौआ खेलौना छै लड़की की, जमन तब खेला छोड़ दे। कते दिन से चलै है प्यार मोहब्बत? कते दिन से चलै? 4 साल से करे छलिए। 4 साल से? शादी करबै हम, आ नहीं त दोसर लड़की कोई कह नहीं सकलो ना, त एक एक के सारा के मर्डर कर देबो हम। रे तू केकरो जिंदगी किया बर्बाद केली? ई बच्चा ठीक है कहै है, किया तू बर्बाद करिया खातिर? हम तो प्यार के लिए ना, सिर्फ प्यार त किया नहीं करे, सब एक लड़का लड़की से कॉल है। रे प्यार के तू खेलौना समझ लेली है? कोई लड़का से अगर कोई लड़की प्यार करे छै त ओकरा पर भरोसा पर उम्मीद क के प्यार करे छै। बौआ कनी हमरा बात सुन लिया। कथि बाजू? एतऽ नहीं कैसा कहै छी समझी, हमर सुनै है। की बात? साइड में चलू ना। ठीक छै, चल। कहली कि एहि मामला के एते पर चापि दियौ आ 50,000 रुपया लऽ लू हमरा से। चापे वाला मामला नहीं छै, ठीक ना? हम प्यार करने छी, ओकरा साथ सब कुछ कऽ चुकल छी, चापे वाला मामला नहीं छै। और छै 2.5 लाख रुपया दऽ रहलै हन उ लड़का, लड़का वाला, बुझलियै? की नजर आबै छियौ हम सौदा जे पैसा दऽ के खरीद सकला, पैसा दऽ के रिश्ता तोड़ सकला? बुढ़वा जिंदगी में कभी भी सोमय, अरे की भऽ रहल छै सोमय? अरे चुप रहू ना, की होय ऐसा नहीं देखै छियै? ए बुढ़ारी में गिंजन भऽ रहलै हन, गिंजन। चल एकरा चलते। की चाहै छी? चल। तू कते हमरा प्यार के झांसा देले छली? एहने लड़का से होइ छै ना, कोई लड़की के बहकावे में फुसलावे में टाइम नहीं लागै छै, बड़ा बड़ा सपना दिखा दै छै, तोरा से प्यार करै छै, तोरा बिना नहीं जीबो मरबै। आइ की कर रहल छी हमरा बिना? तू ने कहै छली कि तोरा छोड़ के हम एक पल नहीं रह सकै छियौ, आइ की कर रहल छही? गए त हम तो सी प्यार न केलियो। हैं तू प्यार कलही? या प्यार केली त खेलवार ना कह भ गेलै रे। प्यार कलही? सी प्यार ने केला और कुछो नहीं ना हम केलियो। तोहर हमर तोहर वाला बच्चा हमरा 3 महीना के या प्यार कलही। अब ई की कर सकल हन हम? बच्चा के लक हम कहीं भी समाज में मुंह देखावे लायक नहीं छी। बच्चा है पेट में। हाँ। 3 महीना के। 3 महीना के। बाप रे बाप रे पति त सीधा मान जो। रे तो सारा विचार न होय हौ। आय सोमय, एहन किरदान हमरा जीता। सोमय, हम जाइ छी, अहाँ बेटा से हम अपना बेटी के नहीं बियाह करब, हम नहीं रहब। रुकू ना, नहीं नहीं ना, हमरा जा दियौ। नहीं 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 जा दियौ। सब आदमी रुक, सब रुक, पहले फैसला की हो छै के बाद जही। रुक पहले, इधर उधर कोई हिल लेगा नहीं, कोई नहीं ना तो सीधे के सीधे उतार देंगे हम। हम की कह देलू? उठका चुप। बाप रे, कोई नहीं बोलेगा, सिर्फ मैं बोलेगा, सब सुनेगा। दाई बाबू गोर लगै छी अहाँ के। गोर लागे से हमर इज्जत वापस हमर नहीं आ जेतै। कपूत बेटा के जिंदगी से चल जाइयो। हम चल जेबै, हम चल जेबै, मार देबो सीधे साटि देबो, हम जिंदगी से चल जाइए। केकरो जिंदगी बर्बाद कर के समाज में गिरा के की और हम चल कहै जाए। कौन है बोसन करवा लेते? बस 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 सीधे ठोक देबो। अवर सन एते दिन लड़की के सिंदूर लड़का दै छलै, आइ हम लड़का के सिंदूर हम देबै, ताकि देखेबै कि हम हमरा प्यार में कतेक ताकत छै। देख दाई की कर रहल छियै अहाँ? हाथ छोड़, हाथ छोड़, सीधे हाथ खाली छोड़, हाथ छोड़। की बुझाइ छौ तोरा? आइ हम एकरा से शादी के लिए हम। रे बाप रे।